ए की भेल कदी प्यार करै छियै गो बा की भेलै बैठू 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 की भेल की भेल हे भगवान चारि कट्ठा घर बेच कऽ ई बियाह केलियै घरेरी बेच कऽ तैयो इएह प्यार कर जकर भसे ने बुझै छियै हम कदी प्यार वहाँ वहाँ कर दी की ए दीपू की भेल भैया भौजी के लगा छियै नहीं की लगा रे छै की की कहै छै नहि कहै छै आ प्याऊ व्याऊ कर छै रे तू तऽ पढ़ल लिखल छी एकर भाषा बुझै छी हाँ की कहै छै भौजी की भेल पेट दुखाइ छौ भैया हैं? टॉयलेट जाके भौजी पेट दुखाइया पेट तब कदी कपार दुखाइया ई कपार हैं तब कदी हाथ दुखाइया हाथ आरू ई सब अगो बा की दुखाइ तो ई दुखाइ जो ई टांग ई की भेल भौजी ई पीठी आरू दुखाइया ई सब तब रे दीपू की कहै छै रे भौजी की भेल टॉयलेट जात भौजी से कहै छौ टॉयलेट हाँ। एना ने कहियो हम जब हो गेल चल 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 जे लिखल छै हमरा कपार मुँह जेते कर अगो बाप रे बंद कर कनी कला 2 मिनट बंद कर चल लेना जाते टॉयलेट दोनों पहन लिया जाए चल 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 भगाबैयो के जिम्मा लेना छियौ तोहर केहन भौजाई हमर सुन्दर छियै की करो अच्छा भैया से बात बाद में गप करब हम कर लेब चल ए आ, ऊ करबे रख 2 मिनट और चल लिए बारिश चल एतऽ। नया कनिया जे ठमने हाँ हम एतऽ बैठे छियै तऽ तू हागानपुर में जो बाप हम बैठे छियो आह। भेलौ ओ बाप क्या करै छै बाप बम फुटलो रसे से मार रसे से लोग सुनते ओ बाप रसे से फोड़ न बम का बम भटाका फोड़े जा तू सीरियस मार भेलो लागै छै जेना बम फूटे छै हमरा बाड़ी में कोन कनिया के लिए तते जोर से भाटा का मारे छै बाप रे बाप गो बा भेल अब बाप कर छमोगे गाँव भगवान कते जोर से अड़ोसिया पड़ोसिया ने कहिए बम का आवाज सुन लेने है नहीं तो कहते श्यामलाल मोगी का हगानपुर लाके जाइ छै हाँ चलो आब शांत छी ना चल बाबू आराम से साड़ी ताड़ी में नहीं ने भेलो कहुना चल बाप रे बाप हमरा जान मारि देला एमे एमे बाप लोग की कहत कहते श्याम गा कनिया एहन जोर से बम फोड़े छै दीपू रे दीपू की भए जेतौ रे बाप की भेल? अरे बाबू, लोग सुनना न हो कहीं अड़ोसिया पड़ोसिया, तते जोर से मारो बम। हाँ। भटाक भटाक उड़ो, पुर पार थर। तऽ गैस बन होत ना? आँ? गैस हम बन तऽ जात। धूस धूस गिरी हो, बम फूटे छै कि आ, करै छी एते खा लै छी, एते लऽ जाके बाड़ी मे राखै छी, कमे को कमे। आ, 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 एतनी खोनी एतनी तऽ कम हगबे। बताउ, जे चीज हम खाइ छियै वएह तऽ तहूँ खाइ छी, तोरा मारे भड़ाक भड़ाक मारे कोन जरूरी? तऽ भैया, गैस नहि बन जायत? रे, गैस बनतै तऽ एकटा समय लगा कऽ बनतै ने बाबू। जखनी तखनी भाषा नहि बुझै छै, ए, उ, ए, उ करै छै। करबै अब बाबू, नहि कानी, नहि कानी, चुप बाबू, नहि कानी, नहि कानी, नहि कानी। भौजी। हमर छाती फाटऽ लगै छौ। भैया। तू नहि एकटा गप कानी। कहूँ हम? बाबू रे, 4 कट्ठा जमीन बेच कऽ, घरारी बेच के एकरा बाप के देलियै, तब हमरा से एकर बाप बियाह कए देलकै। कते सुंदर छै कनिया, देखै छी? गांव भर में टॉप छी भैया। एहन ककरो कनिया नहि छै, ब्यूटीफुल। आई बोलत ना तऽ आउ गांव भर में टॉप लगी। बोलतै? हाँ। कतऽ बोलतै बाबू? हमर नहि कानी, सुगा हमर, सोना। नीक डॉक्टर के जानै हमर छियै भैया। बाबू। बुझलियै? हमर जान, हमर प्राण। भैया, हमर गप सुनिए ना। कहलहुँ ना कि एकटा हम डॉक्टर के जानै छियै। कोन डॉक्टर के जानै छी? दरभंगा में। छै? हाँ, एकदम नीक जेकर ना ओ गर्दन के इलाज करै छै। रे बा दीपू, तू पढ़ल लिखल छी। हाँ, नहि, ओ गर्दन नहि काट रे, गर्दन के ना नहि बाजी ना। देखा देबै ना तऽ भौजी कहै छै जे बोलतै। एकर इलाज कर देबै, इलाज तऽ बाजतै। हाँ हाँ, बाजतै बरे, हाँ। भैया, हाँ, रुकियो। हाँ। हाँ हाँ, आब बुझि लगे बात। हाँ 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 हाँ। हुनका के ले चल के देखेबै। हाँ, लए जेबै बुझली। हाँ, ई नहि भोगतो, नहि नहि। दवाई। ए? Capsule, capsule. शीशी वाला दवाई, एते टा एते मोट रहै छै ने शीशी, उ खोलि कऽ मुँह मे देतो देखू। हाँ भैया। ई 5 कट्ठा जमीन जे बाड़ी के छै, हाँ। बेच दै छियै आ चल एकर इलाज। बाप भगवतिये ने सुंदर छै, देखै छी? हाँ भैया, हमर गांव भर में बहुत टॉप लगी। बाप रे बाप। बोलते तऽ। कुछो छै तऽ हमर जान, हमर जान छियै की। ठीक छै भैया, हम निकलै छियै, ठीक ना? तू ओहि डॉक्टर से बतिया लिए हाँ। आ काल्हि हे हाँ। हम ई सब चीज कए के जाइ चाहिए, जाइ छै, जमीन दए देबै ककरो। ठीक, हम जाइ छी आज। हाँ। हम बात करके आइ छी ओकरा से। हेतै, जो बात खा ले कनी। खा लेबै, खा लेबै। हाँ, जो तू ई खेबी, तोरो गैस बनतो, तू बम भटका फोड़बे, जो। भैया, अहाँ तऽ पढ़ल छी ने? हाँ। पढ़ल लिखल छी तबे समझ में आता है अहाँके। हम बम भटका से बड़ डरै छी, अड़ोसिया पड़ोसिया रे कहीं सुनना है रो। यही तऽ तोरा कहले रहौं, थोड़ा सा पढ़ लियै तऽ ना, हम नहीं पढ़, हम तू ही पढ़, कलेक्टर बन। आज देखियौ, हम पढ़लहुँ तऽ भौजीके भाषा समझै छियै ना? हाँ, कहुना बुझला नहीं तऽ हम तऽ एहिठिना ओसरे पर हगा दै छियै एकरा नुए में आ हम लए के कहि दियै टॉयलेट, भाषा नहीं बुझतियो। ठीक छै भैया, हमर टाइम भऽ गेल, हम जाइ छी डॉक्टर के। जो जो, सुतिया जो, आब आराम छौ ने पेट? हाँ, जो जो बाबू, सुत, हम बेना होक दै छियै।